आइ काल्हि सोशल मीडिया पर एकटा विचित्र वीडियो वायरल भऽ रहल यऽ। दावा छै जे ई वीडियो मुजफ्फरपुर जिलाक मैठी चौकक छै आ ततेक घटिया छै जे देखलाक बाद अहाँक भीतर धरि घृणा भरि जायत। वस्तुतः वायरल वीडियो आधुनिकता आ विकासक तमाम दावाक पोल पट्टी खोलबाक लेल काफी अछि, कारण एकटा सार्वजनिक उत्सवक बीच अभद्र संगीत परसैत डीजे ट्रॉली पर साटल युवतीक चित्रक संग एकटा बुजुर्ग जे हरकत कऽ रहल अछि से घृणास्पद अछि। ततेक घृणास्पद जे ई वायरल वीडियो के हमरा अहाँक जीवते जिंदगी मरि चुकल सामाजिक विवेकक डेथ सर्टिफिकेट सेहो कहल जा सकैए। असल में ई घटना हमरा लोकनि के मजबूर करैत अछि जे ई चमक दमक वाला दुनिया से कनेक नजर हटा कऽ अपना आप दिस ताकी आ स्वयं से पूछी जे एकटा सामाजिक प्राणीक रूप में हमरा लोकनि आखिर कोन गर्त दिस बढ़ल जा रहल छी। हमर सभक सामूहिक चेतना कोन अंधकूप में जा बैसल अछि जतऽ पोस्टर धरि में कोनो लड़की सुरक्षित नहि। वायरल वीडियो में सबसँ विचलित आ हैरान करऽवला दृश्य ओहि अधेरक हरकत नहि अछि, बल्कि ओकरा आसपास में ठाढ़ भीड़क पिहकारी देब अछि। ओतऽ उपस्थित अछि देशक भविष्य मने युवा, आ से युवा लोकनि ओहि व्यक्तिके ई फूहरपन करऽसँ रोकबाक बदला अपन अपन मोबाइलक कैमराके जूम कऽ रहला अछि, हँसि रहला अछि, थोपड़ी पारि रहला अछि। समग्रता में कही तऽ नैतिकताक भऽ रहल पतन के कंटेंट में बदलि रहला अछि। संभवतः तैं ओहि अधेर के रोकबाक लेल केओ आगू नहि आयल। केओ ई नहि कहलक जे बाबा ई हरकत अहाँक उम्र आ समाजक मर्यादाक खिलाफ छै। कहबाक लेल तऽ अपना सब ओतऽ कहल जाइ छै जे एकटा वृद्ध एकटा संस्था होइत अछि, वटवृक्ष होइत अछि, जकर छाँह में घर आ समाजक मर्यादा पोसाइत छै, जतऽ नव पीढ़ी संस्कारक ककहरा सिखैत अछि। मुदा जखन समाजक ओहि वटवृक्षक जड़ि उखड़ि जाय, बढ़ैत उम्रक संग मन मस्तिष्क में वासना असवार भऽ जाय आ फुहरताक सार्वजनिक प्रदर्शन करबाक लेल मोन उद्वेलित भऽ उठय, सही आ गलतक बीच फरिछौट करऽवला आँखि आन्हर हेबाक ढोंग करऽ लागय, तऽ बुझि लिअ जे सामाजिकताक रीढ़क हड्डी टूटि गेल अछि आ समाज मानसिक रूपे वेंटिलेटर पर अछि। जखन कि हमरा लोकनि लाइक आ शेयरक भूख में बताह भेल भीड़ बनि गेल छी, तेहना सन समय में ई घटना एकटा अलार्म अछि सोचबाक लेल जे आखिर किएक एहन मानसिकता में जीव रहल अछि लोक। आश्चर्यक बात तऽ ई छै जे कानून आ व्यवस्थाक नाम पर हमरा अहाँ लग कागजी नियमक पथार लागल अछि, मुदा यथार्थ ई छै जे अश्लीलता रोकबाक, महिला लोकनिक सम्मान करबाक आ डीजे संस्कृति पर लगाम लगेबा सन तमाम सरकारी दावा मुजफ्फरपुर के ओहि सड़क पर ओहि दिन घिसियोर कटैत देखल गेल। अंत में एतबे जे जँ एखन धरि ओहि वीडियो पर अहाँक नजरि नहि गेल अछि वा नहि देखने छी तऽ अहाँ स्वयं के भाग्यशाली बुझू, कारण ओ दृश्य देखलाक बाद अहाँ समाजक एहि मानसिक खोखलापन के कहियो बिसरि नहि सकब। आ जब वीडियो देख चुकल छी तऽ ई समय आँखि मुनबाक नहि अछि, कारण जँ ओहि घटिया फुहरपन के एकटा वीडियो मात्र मानि स्क्रॉल कऽ देलहुँ, आगू बढ़ि गेलहुँ, तऽ ई बात मानि लिअ जे अहाँ अपन आबऽवला पीढ़ीके एकटा अत्यंत क्रूर, अभद्र, असंवेदनशील आ अनैतिक समाज देबाक अपराधी है। वस्तुतः ई समय निंदा करबाक नहि छै, बल्कि आत्मंथन लेल स्वयं के जिंदा करबाक छै। नमस्कार।